अखन हम जे जगह पर ठाढ़ छी ओ अयोध्या धाम छी। अयोध्या धाम के ई धर्मपथ छै। धर्मपथ के आगा में देखियो कतेक सुंदर जे छै मेन गेट बनायल गेल हन। ई मेन गेट छिये जेठमा सूर्य देव सेहो छथि सवार। पाछा में देखियो कते भीड़ छै से देखियो पाछा कते सारा भीड़ छै, सब सेल्फी ले के लेल सब खड़ा छथि एतऽ। अशोक जी सेहो छथि एहिठमा खड़ा। देखियो कते भीड़ छै। ई धर्मपथ के मेन गेट छी। अब चलू एहिसँ आगाँ चलै छी, देखाबै छी केना केहन सजल यऽ अयोध्या। ई सीन देखियौ, निषाद राज आ लक्ष्मण बाहरमे बैसल छथि आ माँ सीता आ श्री राम भगवान दुनू सुतल छथि। ई जंगलके सीन छियै, जखन ओसभ जंगल गेल रहथि, वनवास भेल रहै, ओहि समयके सीन छियै। बहुत सुन्दर ढङ्गसँ बनायल गेल हन। देखियौ ई कोन सीन छियै, जखन अयोध्यासँ जाय लगलखिन भगवान वनवास, तऽ रस्ता ओतऽ सब कहलखिन अयोध्यावासी जे हमहूँ जायब, हमहूँ जायब, तऽ सब तऽ चलि गेलै, लेकिन रस्तामे एक जगह ई सब जे छै से हिनका सबके सुतले छोड़िकऽ जे निकलि गेलखिन, से सीन छै। देखियौ कतेक सुन्दर सीन छै, बहुत बढ़िआँ सीन छै। ई धर्मपथके बीचमे एकटा ओवरब्रिज टाइपके बनायल गेल यऽ। देखियौ ओकरा कते सुन्दर ढङ्गसँ जे छै से कलर पेंट सब केने छै। एहिठमा लिखल छै अयोध्या धाम में आपका स्वागत है, नगर निगम अयोध्या। नगर निगम के द्वारा बनायल गेल यऽ। कतेक सुन्दर लगै छै, भव्य लागि रहल यऽ पेंटिंग सब। बहुत सुन्दर चित्र सब बनायल गेल यऽ। देखियौ एहिठमा दीपक, एहिठमा जे छै से हाथी, यो दिया, ई श्री राम भगवान खुद छथि एतऽ। ई माता सीता जखन निषाद राज के निशानी किछु दऽ रहल छथिन, ई शायद ओ सीन के देखायल गेल हन एहिमे। देखियौ कतेक सुन्दर सीन छै। ई पेंटिंग नहि कयल छै, एहिमे छोट छोट टाइल्स सँ के जोड़ि के बनायल गेल छै श्री राम भगवान के। आ ई शायद कि निषादे राज छथिन कि के छथिन, हम नहि चिन्ह रहल छियै। ई वएह सीन देखायल गेल हन, छोट छोट टाइल्स के जोड़ि के बनायल गेल हन।